केना छियै ये? हँ, चलि एलियै। बाप रे बाप रे। सुनू ने, हमे तैयार भऽ गेलियै आब। आ सवेरे सवेरे आब भनसा भात करऽ पड़तै ने। आ कथी कहै छै, भनसा भात तऽ करबे करबै, देखा देतै। तऽ ओहिसँ पहिले हमरा एकटा चीज छलै पूछे। कहू ने। मतलब अहाँके परिवारमे के के यऽ, तऽ हमरा चिन्हा देने रहबै तब ने हम तकरा तकरा चिन्हबै। हम चिन्हा दै छी, हम बता दै छी। हँ, कहू ने। माय छै, बुझलियै? माय छै, ककर माय? हमर। हमर? जे अहाँके साउस हैत। हमर साउस? हँ। आओर नव धव कनिया के नहि पता छै, तऽ अहाँके सिखबऽ पड़त ने। हँ, तऽ बता दै छी ने। हमर माय छियै, ओ अहाँके साउस छी। हमर बापू छै। तऽ अहाँके बाबू ने हमर? हँ। अहाँके भेल ससुर। हमर एकटा भैया छै, ओ अहाँके भेल भैंसुर। आ एगो हमर छोट भाय छै, ओ अहाँके दियर हैत। हँ, तऽ रातिमे तऽ एलियै तऽ ककरो तऽ नीकसँ चिन्हलियै नहि। तऽ अखन जे छै से देखा देखलियै चूल्ही लग बैठल देखने रहियै ने, वएह छी अहाँके सब। हँ, ओ अहाँके, हँ, मोटे मोटे छै, ओ अहाँके साउस छी। आ एकटा जे छै से हमरा छोट छै, देखैमे लमगर छै, हमरा छोट छै। ओ हमर फटर फटर बजै छलै। हँ, जे फटर फटर बेसी बजैए, जे लोखनामे गेल रहए, ओ हमरा से छोट छै भाय, ओ अहाँके दियर है। आ हमरे जकाँ छै हमर भैया है, ओ अहाँके भैंसुर है। ओकरा दाढ़ी साढ़ी छै, मोट तोट कि नहि? अहाँके दाढ़ी मोट से कोन मतलब? नहि तऽ चिन्ह जतियै ने। हँ, दाढ़ी नहि, दाढ़ी नहि छै। छलै, बियाहमे गेलै ने तऽ कटा देलकै। अच्छा, कटा लेना तऽ। हँ, सबके चिन्ह गेलियै, चिन्ह जेबै आब। ठीक छै, अहाँ जे छै आब, कियाकि हमरा घरमे तऽ कोइ करे धरे वाला छै नहि जे अहाँके हम 6 दिन 7 दिन रखब घरमे तब छुआयब चूल्ही। नहि, हम अपने करि लेबै छै। अहाँके आइए से चूल्ही छुअ पड़त आ सब काम करऽ पड़त, बुझलियै? अच्छा। हँ, चलियै, हम जाइ छी काम पर। अहाँ अपन करब। चलू ने, हम अहाँके संगे चलि जाइ छी अङ्गनामे, हमरा नेने नेने जायब आ तब अहाँ चलि जायब। चलू, ठीक छै, ई सब सैत लिअ। हेतै, राखि दै। बाप रे, हम मेकअप जे कऽ लै छियै, देखैमे लगैया बाप रे। हँ, चलू। चलू, देखियौ। हँ, कहू। ई छी अपन घर के किचन रूम। अच्छा, ई एहि घर में खाना पीना बनेबै, बुझलियै? आ एहि में से खाना पीना बना के एहि पर सबके खिएबै। अच्छा। खाय वाला रूम बुझलियै, जाहिमे सुतल रहियै, बुझे छै, सुतल वाला रूम। खाना तऽ बना लगै छै, बना देना छै। खाना बना देबै माँ? हँ। अच्छा, ठीक छै, लिअ, हम जाइ छी काम कर, बुझलियै? अच्छा। अपन सबके खिया पिया देबै। सुन सुन, घर वाला रे, एने सुन। ई खाना बना देने छै से खिया देबै ने, हम हमर काम से छै ने। खिया देबै, लेकिन ई कहू, ई कोन गप कहै छी, घर वाला ने सुन ने? तऽ इहे तऽ कहबो ने। नहि, घर वाला के घर वाला नहि कहल जाइ छै। तऽ आ नहि नाम लऽ के बोलायल जाइ छै। नाम तऽ हम घर लेबे ने करलियो। स्वामी जी। आ स्वामी जी। हँ, स्वामी जी। अच्छा। जी लगा के बोलू, स्वामी जी। अच्छा, हेतै। लिअ, हम जाइ छी हेतै। काम। हेतै स्वामी जी, जाउ। हम जाइ छी काम पर। अच्छा, हेतै, जाउ। हल्ला करके सब गोरे के खिया दै छै। भात चलि गेल छै, दालि एहिमे तरकारी छेबे करल छै। दियर रे, दियर। हँ, ये नवकी भौजी, की कहै छियै? अच्छा, चलि एली। हाँ, कहै छै कि खाना नहि खेबही? खेबै ने। अच्छा, तऽ खा ले ने। तऽ आ की कहै छै, उ नहि छलौ हमर भैंसुर? तोहर भैंसुर? हँ। हाँ, हमर भैंसुर, मतलब कहने छलै हमर अथी है तो हमर भैया छियै। हँ, हमर भैया छियै, बड़का भैया। हाँ, तऽ ओकरो बोलही ने। ओकरो बोलेबै? हाँ, बोलही ने। एना क्या बात करै छै अहाँ ये भौजी? केना बात करै छी? ओकरा बोलाही ने, ओकरा बोलाही ने। माय गई, अच्छा, तू लग में चलि हम एली। सुनते आ रहल छी। हम खाना उना बना देलियै, सोचलियै जे हमर पुतोह एबे करलै, कनि लेटे सेटे उठे, नहि कोनो बात छै। हम भनसा बना के कनि चलि गेलियै धान देखै ला। हाँ, सुन ना साउस। कनि भौजी के पढ़े के लूट सिखा दी, हम जाइ छियौ। सुन ना। कतऽ जाइ छी? सुन ना। आबै छियौ हम नानी गाम से, नानी बजबै छै हमरा। सुन, कथी कहै छियौ आ कथी सुनै छियौ? हम सुनै छियौ कते रस्ते पर। कथी? भैया रौ, दियोर रे, श्या रे कहै छियै ने? अहाँके भाषा यऽ ने अहाँके गाँव के ई, तऽ ई भाषा सासुर मे लोग नहि बजै छै। बुझलियै? अहाँ हमरा कहबै माय जी। माय जी। माय जी। छोटका दियर यऽ ओकरा कहबै बौआ जी खाना खा लिअ। आ उ जे छै ने स्वामी जी। हाँ, उ ओ कहलकै हमरा एहने नहि कहिए। हाँ, तऽ ओ अहाँके दुल्हा यऽ ना, दुल्हा यऽ ना अहाँके। स्वामी जी कहिए ओकरा। स्वामी जी कहियो आ चाहे कहबै यौ बौआ के भैया, तेना कह के छियै कहबै भैया जी। ओ भैया जे हमर जे बड़का बेटा यऽ ओकरा अहाँ कहबै भैया जी। भैंसुर के लोग भाईजी कहै छै। भाईजी, माय जी, पप्पा जी, दादी जी, मतलब परिवार में जे छै। भाईजी, माय जी, माय जी। हम सास भेलियै ने अहाँके। अच्छा, हाँ, माय जी। कहबै माय जी खा लिअ, माय जी नहा लिअ, माय जी कपड़ा पहिन, ई सब कहल जाइ छै। कहबै बौआ जी खा लिअ, छोटका दियौ यऽ ना। दुल्हा के कहबै यौ जी खा लिअ। आ साईं जी नहिये कहबै, यौ जी कहबै ना। यौ जी। हाँ, यौ जी खा लिअ, भैया जी कहाँ छथिन, भैया जी के बोला दियौ। मतलब जी लगा के अपना से जे घर ससुराल में जे होइ छै बड़ा जेठा ननद दियोर ओकरा बौआ जी कहै छै, भाई जी। हाँ, जी लगा के कहबै, एकटा बात बुझियौ, जी लगा के कहबै। आ मुंह कान बेसी उघार के नहि रहबै तऽ लोग हमरा कहतै की पड़ोसिया, कहतै एकर पुतोह केहन छै। हाँ, सब दिन तऽ लोग के पुरनिया बनैये के छै। जी कनिया कहबै ने जी। हाँ, जी लगा के कहबै। तऽ हम कनि नहा लै छी। गै माय, खाय ला ला ना, भूख लगल छै बड़ जोर। आ हैया दै छौ न कनिया, बैस न कनिया। ई भैंसुर हैत अहाँके। हाँ, भैंसुर जी कहबै? नहि, भैया जी। अच्छा, भैया जी। भैया जी। आब हे हम तऽ असगरुआ छलियै तैं कहलियै कनिया के लागल तऽ हम कनि नहा लै छी। बात से जे देखै छियै नुआ के पता मे थाल लागले छै, कनि हम नहा छी कनिया, हाथ उठू। अच्छा हेतै माय जी, जाउ नहा लिअ। हाँ, चलू खाना लगा दियौ। अच्छा, लाबो खाय ला लाबो, हम बैठी छौ तऽ। हेतै हेतै भैया जी, हम खाइ लए दऽ दै छी। थारी जी आनि लेलियै। हाँ, आब एहिमे भात जी काटि दै छियै आ लोटामे पानि जी आनि लेबै आ भैया जी के खाइ लए दऽ देबै। हे, आँय? ई कथी बजै छी अहाँ ये? ई थारी जी आनि लेलियै, भात जी निकालि लै छियै, भैया जी के लऽ कऽ खिया दै छियै। हाँ, माँ जी छलै ने से हमरा कहलकै थारी जी आनि लिअ आ भात जी एहिमे काटि दियौ आ लोटामे पानि जी के आनि के आ भैया जी के खाइ लए दऽ जायब। इएह सिखेलक? हाँ। अरे माय गै। की कहै छै रे? अरे सुन तऽ। मैं ई छोड़वा हमरा नहाय नहि देतै। आब की भेलो, की भेलो? नहाय ला कनि जाइ छियै पोखरि। अरे कथी सिखेली कनिया के? हरो एकरा गाम के भाषा की सब के रे तोरे का रे का गोर भैया गो मैया के दैया कहै छै तऽ कहली माय जी कहियो, बौआ जी कहियो, दुल्हा के कहबै यौ। की कहै छै? हाँ। की कहै छौ? की कहै छै हमरा स्वामी जी। हम कहली स्वामी जी नहीं है कहबै ना तऽ कहबै ने यौ जी खाना खा लिअ। सासुर छै सबमे जी लगा के कहबै। अखन की कहै छै सुनली? की कहै छै? कहै छै थारी जी आनि लेलियै। अच्छा। भात जी निकालि लै छियै, पानि जी लाबि कऽ दऽ दै छियै। अच्छा, कोई बात नहीं छै, धीरे धीरे सबटा सीख जेतै। हम नहाय लागी जाइ छी कनिया। हाँ हे, आब हम नहा के अबै छी ले। हमरा लग घरे में काटि के नेने आब, बुझलियै? हेतै। हम जाइ छी। सब गोरा तऽ खा लेलकै आ थारी जी के धोइ के राखि दै छियै आ माय जी तऽ गेल छै नहाय ले। आ सुनै न छलियै से गाय जी छै दुआरि पर आ जाइ छै गाइयो जी के देख लेबै कोना की छै आ घरे चलि जेबै। माय जी तऽ कहनो छलै गोबर जी के उठा लै लए, भगनो तऽ छै, उठा लै छियै। अय्या छिया कौ बाबो बाबो, बड़की बड़की पिलुआ जी छै ओहिमे, हमरा बुते नहि होते उठायल जाइ छै। हमहूँ माय जी के कहलहुँ हमरा बुते नहि। कनि आब हमहूँ खा ली। माय जी, माय जी, माय जी। ए, की भेल, की भेल? माय जी, माय जी। बाजू ने, की भेल, कतऽ गेलै? माय जी, माय जी, ओ गाय जी के गोबर जी में पिलुआ दिए माय जी। गाय म्या, गाय म्या, मार बाहर। एकरा हम की सिखा देलियै? की एकरा हम सिखा देलियै? की की?